आओर अपने सब कहू, की हाल छै? ठीक छी अपने सब? आओर हमरे साथ आइ विक्रम भाई अछि। प्रणाम। आओर दीपिका जी। हाय। आओर ताहि साथ अछि मोहन भाई, हमर प्रिय दोस्त छी विक्रम भाई। अपने सबके एहिबेर फेर हमरा सबके छोटा सा कोशिश अछि जे छठि मूवीके तैयारी, हमरा सबके आइ पहिला मीटिंग छी आओर ई मीटिंगके क्लियर केलाके बाद जे छै से हम सब तैयारी केलहुँ हँ आओर बहुत ही जल्दी हमसब शूट करैके लेल तैयार छी। आ अभी जे नेक्स्ट आबि रहल यऽ, एहिके लेल हमसब नया कास्टिंग केलहुँ हँ, जेकि लेल फर्स्ट कास्टिंग अछि दीपिका जी। हिनकर की नाम भेल अहाँके? दीपिका कुमारी। दीपिका कुमारी, जय हो। आ हिनका तऽ नहियो कहब तऽ अहाँ सब जानैत हेबै। तऽ बस हमरा सबसँ इएह अनुरोध रहत जे कि अहाँ सब अहिना प्यार दुलार आओर जहिना पिछला शॉर्ट मूवीके अहाँ सब देलहुँ, ओहिना इहोके देब। हमसब जहिना तैयारी होइत रहतै, ओहिना हमसब अहाँ सबके पहुँचाबैत रहब अहाँ सबके जी कब तक रिलीज भऽ जेतै, कब तक। हर टाइम लाइवके विशेष हमसब प्रयोग करब। आओर सेकेंड कास्टिंग हमर भाय अछि मोहन भाय, जेकि अखन विशेष नहि कहब, किया तऽ अहाँ सब बुझि जेबै तऽ देखतै के। तऽ हमसब एतबी, एहि फिल्मके नाम राखल गेल अछि कृपा छठी माइके। ये फिल्म बहुत ही अच्छा छै आ सब कोइके नीक लागत, कियाकि एक गरीब परिवारके घरमे केना छठि पूजा होइ छै आ ओ लड़का अपना घरके जे छै से केना कऽ के जे छै से पूरा मेंटेनेंस करबाक साथ साथ हर चीजके बितबैत अपना फैमिलीके साथ छठि पूजा करै अछि। तऽ एहिके माध्यमसँ अहाँ सब देखू आ हमसब विशेषसँ विशेष रूपमे अहाँ सबके नमन करै छी। आ जल्दीसँ जल्दी हमसब शूटके तैयारीमे छी, जेकि शायद हमसब राखने छी 13 तारीखके शूटिंग कऽ के मुश्किल से मुश्किल टाइम राखि लिअ से 15 से 16 तक हमसब ट्रेलर रिलीज कऽ देब। तकर बाद जे छै से सॉन्ग आयत आ 19 या 20 तारीख तक, फाइनली नहि कहै छी, लेकिन 19 20 तक कोशिश रहतै जे फुल मूवियो हमसब अपडेट करब एच डी म्यूजिक वर्ल्डके माध्यमसँ। आ अखनो अहाँ सब देख रहल छी एच डी म्यूजिक वर्ल्डके माध्यमसँ। तऽ हमर कहनाइ अछि, हम नहि कहब। चैनल के सब्सक्राइब करू, घंटी के निशान सेहो दबाबू आ नया नया वीडियो के आनंद लिअ। जय हो। अहाँ किछु कहबै? हम की कहबै? कहियौ ने, जे कहबै से नीक लागैए अहाँके। की पिछला शॉर्टमे भी हमसब केने छलियै, तऽ केहन अहाँके लागल? हमरा तऽ अच्छा लगलै। अच्छा लागल, तऽ फिर एते आशीर्वाद, प्यार, दुलार दैत रहियौ। देखै छियै ई लजा के बाजैए। अपना मिथिलाञ्चल छै। बहुत ही अच्छा आर्टिस्ट अछि, जे हिनकर ओ कहने छै जे नीकसँ नीक बनबाक चाही आ बेचारी बहुत सारा मेहनत केलक। हमसब अखन कास्टिंग करबाक आयल रहौ, तऽ हिनका जे छै से बहुत सारा टेस्टो वगैरह लेलियनि, लेकिन सब चीजमे ठीक अछि। तऽ कोशिश जारी छै जे बहुत जल्दी हमसब हिनका आओर अहाँ सबके आशीर्वाद देतै, बेचारी इहो आगे बढ़त। बुझि गेलियै? बस आब जे सुन